कतऽ भागल जाइ छी यौ केजरीवाल जी चुपेचाप यौ? हम तऽ आम आदमी छी अमित बाबू। हम जा रहल छी प्याज बाँटै लए। देशमे तऽ प्याजके रेटमे तऽ अहाँ आगि लगा देने छियै, तऽ की करबै, हमरा तऽ जाय पड़तै प्याज बाँटै लए। केजरीवाल जी, हम अहाँके दोसर काज लए अहाँके हम तकलहुँ, अहाँ तऽ रामायण खोलि कऽ बैठ रहलहुँ। यौ, हम पूछै छलियै अहाँके खोंखी ठीक भेल कि नहि, से पूछै छी, से कहू ने। यौ अमित शाह बाबू, डॉक्टरसँ तऽ देखेलियै, डॉक्टर कहलकै जे समयसँ दवाइ दारू लै लए। तऽ केजरीवाल जी टाइम से लै छै ने दवा दारू? हँ। यौ अमित शाह जी, हम आम आदमी छी, आम आदमी छी, बुझलियै ने? दवाइ तऽ कहियो हम बिसरिओ जाइ छियै, मुदा दारू तऽ हम टाइमेपर लै छियै आब।